हम ममता कर्ण स्वागत करै छी अहाँ सबके, प्रणाम करै छी। श्री गणेश जीक सुहाग मथब आ बाँटब ई सबसँ लास्टमे होइए, सब कथा भेलाके बाद। मधुश्रावणी दिन गणेश जी गौरीसँ कहलनि, माय, आइ मधुश्रावणीक थिऐक। हम सोहाग मथब आ जे माँगत तकरा देबै। गौरी कहलथिन, अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हो से कहू। हम ओरिया देब। गणेश जी कहलनि, हमरा धान, धनी, काठक तामा, नीम, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जी केँ सभ वस्तुक ओरियान क देलखिन। गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटय लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन आयल आ सोहाग माँगल। गणेश जी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक धोबी नूआ, वस्त्र धोता, भट्ठी लगौताह, भरि दिन परिश्रम करताह आ साँझ खन घर औताह, ताहि सँ अहाँक सुहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सोहाग माँगय अयलनि। गणेश जी हुनकहु सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवानजी भरि दिन लिखा-पढ़ी करताह आ साँझ खन घर औताह। अहाँ अपने सीकीक मौनी, चंगेरी बुनब आ खोपाक विन्यास करब। ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। तकरा बाद एक मलाहिन अयली। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह आ टापी बनौताह। अहाँक देह मछाइन महकत, ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। तखन एक मालिन आयल। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गाँथि अपन ग्राहकक घर पहुँचौताह, ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद एक गोआरि आयलि। गणेश जी ओकरो सोहाग बाँटल आ कहल, अहाँक गोआर भरि दिन गाय-महींस चरौताह आ साँझ-भोर दूध दुहताह। अहाँ दही पौरब, घी मथब आ दूध-दही बेचब। अहाँक देह फोकराइन महकत, ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। तखन बनिआइन सेहो सोहाग माँगय अयलीह। गणेश जी हुनको सोहाग देल आ कहलनि, अहाँक बनियाँ तराजू बटखारा धोताह आ भरि दिन सौदा बेचताह। अहाँ हुनका मदद करबनि आ अन्न सभकेँ फटकि बना क रखबनि, ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। सभसँ पाछू ब्राह्मणी अयलीह। ओहो गणेश जी सँ सोहाग माँगल। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक ब्राह्मण पूजा-पाठ करताह आ वेद-पुराण अपनो पढ़ताह आ विद्यार्थी लोकनिकेँ पढ़ौताह। अहाँ जनो काटब आ घर-आँगन पवित्र राखब आ पवित्रसँ भानस-भात करब, ताहि सँ अहाँक सोहाग बढ़त। एहि प्रकारक आनो-आनो जातिक सधवा सभ अयलीह। गणेश जी सभकेँ सोहाग बाँटल आ अपन-अपन जातिक उपदेश देलनि। सभ कियो प्रसन्न भ जाइत गेलीह। इएह के साथ तेरहो दिनक कथा, गणेश जीके सुहाग मथब जे छै से सब सम्पन्न भेल। गीत नादके साथ खूब आनन्द उमङ्ग उत्साहसँ सब लोग मधुश्रावणी करै जाइ जाउ, टेमीके विधि करैत जाइ जाउ। सब लोकनिके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामना।